दुलरी। अरे बाहे पूरा बैया रे ननदी। हाय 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 हाय। पवनवा करे रे शोर। जियो हम मेरा दुलरी। आ सैया जी के तोरल देहिया। आहा। अरे राजा जी के तोरल देहिया। आहे। दरदिया कर पोर पोर, राजा जी के तोरल देहिया। राजा जी। हाँ कहिए ना जी। अरे कहाँ के हल्ला पार यौ ना। अरे कहाँ माछ यार ले लो माछ। हाँ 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 माछ वाला। हाँ हाँ। बाप रे, आहो आइ 4 दिन से रुकिए हम जी, जे रुकिए। छै से ए देख बलमुआ रहल जी छियै। उतरो ना। जे ए बलमू जी। हाँ जी बोलिए ना। अरे गाहक को चाल पारिए ना, कहाँ एको गो आ रही है। अरे माछ ले लो माछ। हाँ माछ वाला। अरे रोहू माछ ले लो। आइ 4 दिन से हम तोहर बटिया झोहे छलिए जे माछ लेबै माँ। ओ तू आ तू ए राजा कतऽ जी। रह? आय। हाँ, किया ना आबै छलो 4 दिन से? अरे 4 गांव मतलब 4 दिन के बाद यहाँ इंतजार करे छियै जे के वो गांव रहे है। हाँ। ये माछ कहाँ है? ये कनिया 25 अहाँ 30 गांव में घूमै छियै, मछली है अंदर में। रे मनसुखा। यह देख लीजिए। हाय निकाल त कोन माछ छै। यह देखियो। अरे मेरी दुलरी। हाँ। अरे रेटो सब बता देना चाहिए ना। हाँ, केना दै छियै? अरे सैया जी लेगा तब ना हम उसको देगा। अरे लेगा क्यों नहीं, जरूर लेगा। कै रुपए किलो दै छो? आई कै रुपए किलो? 250 रुपये है, 250 रुपये। हाय। 250 रुपये कहै छै। बक बार मोर सही छै। बात हाँ। बोल रही है मेरी दुलरी। के 150 रुपये किलो दे भाई। सुन। वही तो बात मैं जो है इतना कम भाव में नहीं बेचती हूँ मैं। हाँ तो कम भाव नहीं तो चलो। 280 रुपये बेचे हूँ मैं, दो एगो माछ बचा है अभी, समझा? हाँ, ये छमक छल्लो। हाँ। कनी 150 रुपया में दे भाई। रे बंहर पोता, रे अपना तो मुंह देखा लिया रे। हाँ 150 में तू मछली खाई छा, वो रहू मछली। हाँ। रे ल जेबे रहू आ खेतो बौ। है तऽ एना किया बजै छियै? साफ साफ देखियौ। बजू ना। वो तैर के। वो बोझ हाँ। 150 रुपया में खाता है मछली। अरे मेरा लिपस्टिक, मेरा काजल, मेरा आइसन, मेरा फैशन कहाँ से होगा? और से का मेरा खर्चा है सिगरेट बीड़ी तमाकुल, वो कहाँ से आएगा रे? हाय, यहाँ हाँ, सही बात बोल रहा है दादा, दादा, हाय। ये है। हाय, हम दादा नहीं है तो हम इसका स्या है, स्या। ये हमको दादी हुई ना। आहा। अरे सठिया गया करी। आइए। हैं? वो मेरा स्या है, मैं उसकी बहू हूँ। हाय, दुलरी। सुनो ना। स्वामी जी। हाँ पत्नी जी। एतनी गो केना सिया जे छै से भऽ गेलियै? हो गई मैं। आप नहीं हमारी हिस्ट्री के बारे में बूझी होगी, बूझी कि नहीं? हाँ। इसी तरह मैं नाचने का काम करती थी, नाचते नाचते मैं कब तो? सोनपुर मेला में चला गया और सोनपुर मेला में इसका सोनपुर थिएटर मेला चल रहा में, था, दिलबहार नगमे। दिलबहार नगमे थिएटर में मैंने ज्वाइनिंग किया, इससे मोहब्बत हो गई, प्यार हो गया, प्यार का इजहार हो गया और ये थिएटर को बंद कर दिया। उसके बाद अभी से मैं दोनों प्राणी इसी हाँ। तरह गांव मोहल्ले में हाय, मछली हाय। बेचती हूँ, आहा। लोगों को देती हूँ हाय। और लोगों से लेती हूँ। कथी दै छियै, कथी लै छियै? पैसा का मछली देती हूँ रे। हाय चलो सब बात छोड़ो, एकर सही से रेट को हो आ दो हमरा। सही रेट है 250 रुपया ठोक करके लगेगा। हाय, 250 ने आ 2 किलो मछली लेबा त? हाँ, ये छमक छल्लो भाभी, हमरा मछली 2 गो चाही, हमरा 300 रुपया दै छी से कहू। 400 रुपया से कम नहीं होता है, बुझल आओ। का बनाई देबो गे जान तोर खाती, नथिया बनाई देबो गे जान तोर खाती, हमरा से करके धोखा गे, हमरा से करके धोखा, नजर में गिर गेलही, नथिया गढ़ाई देबो गे जान तोर खाती, पायल गढ़ाई देबो गे जान तोर खाती। ए राजा जी, मैं आपके साथ कहाँ धोखा हाँ, किया सुनू है? ने। वही तो बोल रहा हूँ हाँ, ना। नथिया गढ़बै छियै, पायल गढ़बै छियै, हौसली गढ़बै छी, माछ हम जल्दी कहै छी दै लए जे एकर सही रेट कहियो। लाओ ना 200 रुपया दऽ दियौ ना। आइ 200 नहि देम अहाँके, जे छै ने से 170 देब। है, रखे रखिए। अरे उसमें रखिए माछ का इसमें। पैसा, लिपस्टिक का पैसा, पाउडर का पैसा कहाँ से डालिए। आएगी? हाँ, हाँ, रखो, रखो, इसमें तो अभी बलम सुना का भी नहीं। खर्चा नहीं होगा। ए, अभी आप सुना नहीं? हाँ? कथी? से हम नथिया गढ़ाएंगे, पायल गढ़ाएंगे, कहाँ से गढ़ाएंगे? हाँ तो जा बेचैत रहियो जब बचत होगा माछ में तब ना हम गढ़ाएंगे। हाय, तऽ हाँ? बताइए नथिया तो। गढ़ाएगी, पायल बनाएगी उस बहू के खातिर। हाँ चलू दोसरे माछ वाला माछ बेच के जा। हाँ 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 चल, नहीं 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 बहुत लेना था। महंगा बेचे क्यों चल रोका? चल चल चल। इसको पकड़ो तो ए, नहीं लेना था तो क्यों रोका यहाँ आय पे? तऽ रोक लियै तऽ रोकबै तऽ नहि की कहबो कि जे धऽ कऽ घर घरारी बेच कऽ हमरा दऽ देला तऽ दऽ दिअ तोरा की। अरे जाने मन हाँ? किसके फेरिए पर गया, भोरे भोरे सुबह का कहलियै मन खराब हो जाएगा। 170 में देबहो तऽ दोहो, नहीं तऽ जा रास्ता ना पर हाँ। जतऽ जाय के छौ ततऽ। चाची देखिएगा। 200 से कम नहीं लूंगी। है तो 30 रुपया ना कम करवावे छी यहाँ से। है, 30 50 रुपया आपको कम किया हूँ। है, है, 250 बोला था ना। बचती है हमको। आय? छे दियौ ने माय सुना 30 रुपया बचतै तऽ ओकर पचफड़ना अयतै, तेलपत्ता अयतै। हाँ। आँय? आ तोरा जे छै से की बुझाइ दै छौ हो? हाँ हाँ पचफड़ना हमको ए लिए। सैया जी चलो, इतना नहीं बेचना है, चलो। देखो देखो ठीक से रखो। अरे वाह, क्या हुआ? सैया जी क्या हुआ? अरे दूगो मछली था ना। हाँ हाँ था था। अखनी छिट्टा में एक गो मछली है। एक गो मछली है। हाँ। और या के देखो, और या के देखो इसमें। अरे हम क्या देखेंगे, ये देख लीजिए, देख लीजिए। है? नहीं है। नहीं, हमको बुझा रहा है वही धोतिया लिया होगा। धोतिया के गाली दो उसको। ये नहीं लिया, ये बेला दिया, ये थोड़ा शर्म विचार में भलो गे। हाय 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 चुली लगे छियै। तू हमरा रोकबा कह या तू हमरा मछली लेला आ मछली के चोरा धरल ही। ये धोतिया के बेटी क्यों मछली चलाया? हम किया अहाँके मछली चोरा? ए, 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 हमरा घर में अहाँ कते हंगामा करै छी हैं? भलमानसी का काम है तब मछली निकाल के बाहर लाबो। हाय, कते मछली? तो ना पड़ के उठे या बैठे। जूता चप्पल पेर के चुली जा। हाय हाय ऐसा क्यों चल रहा है? हाय ए, उनके हट माछ जाओ। चुराया है, उनके सीना चोरी करा है। पहिले। हाय है है माछ के चोर के अहाँ दिखाइए ना हमरा। हाय हमारे छिट्टा में दो गो माछ था, हाय। एक ही माछ है। देखो देखो आओ इधर। तऽ कतऽ अहाँ बेच के हम बेच के एहन होबै, कतऽ देखो बेच के एहन इसमें होबै? एक ही माछ है। हाय हाय यह माछ तऽ एना के हम उठा कऽ हाँ। आ एना के जे छै से ई देखलियै हन। देखिए तऽ। आ दोसर माछ का तू हमरा दाया देखल। बाया अरे नहीं तुमको सिखाओ दिखाया था ना दो हाय। माछ। ना ना, एके गो माछ हमरा देखलियै एक के सर। देलौ, बेसी हम झूठ बजै छी, तू साँच बजै छौ की? अच्छा ये बलम इसका जी। मतलब हमारा दुलरी बहू है से झूठ हो गया। हाय, हाय। हम किया अहाँके मछली चोरायब? जूता के गाड़ी दऽ मैं देलियै हूँ अहाँ। पतिव्रता नारी, हम झूठ काहे ले बोलूंगी? हाँ। दूगो मछली मैं इसमें रखी तभी थी। तो है बीमारी भूलने का, कहीं पे बेच के चले आए होंगे, आकर अरे, के मछली चढ़ा लिया। हाय पतिव्रता जे नारी रहै छै ने से 7 फेरा लगा कऽ तऽ बियाह कऽ कऽ आबै छै, आ कि सोनपुर बाजार जैतै आ ओतऽ से जे छै से अइतै बियाह कऽ अरे कऽ। ये है खातिर तो मैं ठेठर अपना सिया को भाग साथ ना में मैं। लेके चलती हूँ। जा जा ये जा ये चोरनिया सब नहीं चुराए मेरा मछली। ए बलम जी, अरे घर में जाके देखो ना कहाँ हाय। घुसिया के रखा है ये मछली। वैसे नहीं मानेगा, इसको घर का तलाश कर। हे, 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 घर में के, हे, घर में के, हे। खबरदार ये बेला दिया, घर नहीं आबि सकै छौ। हमरा तलाशी करो इसको। उठा कर धो लेली। कहाँ रखा है? कहाँ? जल्दी ढूंढो। नहीं नहीं छै उनके सामने यौ। देखो तऽ केहन केहन हाथ में मैं बर्तन सब तहलका छोड़ि मचा छौ। दूंगी। हाय। हाँ। हमर सब गांव को मैं इकट्ठा करके तहलका मचा दूंगी, पंचायती बैठा दूंगी। बहुत खराब हाँ। बात भऽ जेतै, चल जा हमरा घर। एफ I R दर्ज में करवा करा दूंगी। देखो तऽ इसको खोजो जल्दी से। देखो घर चल गेलै। हाँ मैं सुनै छै निकल। हे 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 ये कहाँ है? पूरा घर के विशाल कऽ देलक ई सब। अरे बलम जी इधर देखो ना, पूरा घर के विशाल कऽ देलक ई सब। कते गो अथी छै देखो तो। ये देखो, हाँ? ये देखो कहाँ पे चुरा के रखा था। देखो देखो, हम इसीलिए तो कह रहा था से दू गो मछली था, एक कहाँ है? हाँ? ये निबझनिया, ये बेला दिया, ये तो शर्म विचार में भेलो गे। आय मछली खा कर जाती मोटाई दे में चढ़ाई। हे हे, ई मछली हम मार के ले लिए खड्डा में से, बंसी में से, बंसी में से हम मार के ले लिए हन। हम काल भिनसरे भिनसरे लाल थी पकड़ के बंसी में। तुम्हारा दादा मरा था। हाँ। तुम्हारा दादा आय? हम बंसी में मार के चट्टे ले हमरा लिए। सेबो के झूठ बना दिया। आय रे छोड़बा सतवार्ता तू जे एना कहीं कऽ कहै छी का। दादागिरी ई सब बहुत जे छै फेरी वाली सब होइ छै। सही अगर थाना के फोन कऽ देतौ तऽ पूरा घर में जैसे सब पुलिस सब जे जेतै। हम कहलियै नहि लै लए। हाँ। रे हम तो ऐसी के तैसी कर देता। हंगामा करो, गांव वाला का जुटाओ यहाँ पे, सबको हम बता देंगे ये चोर क्या है। समझ लिया है? आय? चोर है। पूरी मैं है 20 वाला, ये लाओ मछली लाओ। लो इसको रखो, लो अपना लोहिया, अपना लोहिया नहीं लो। हुआ विचार नहीं हुआ, बेहाया बेशर्मा बेलज्जा। हे हे गोर लागे छै, हे गोर लागे छै, एना नहि कहियो, एना नहि कहियो। निमझानी का बेटा, हे, हे, तुम मेरा मछली चुराया है रे। सुनथिन ने पैर पकड़ै छै, ई बात नहि कतौ बाजथिन। है धोचिया तुम बोलो नहीं, तुम तो बोलो नहीं। अरे यहाँ सही छिछा कहै छै, बिछा रहेगा तो आपको कोई भी आदमी बात कहेगा घर चढ़ करके, अब बेसी बेसी कर देगा। आय फेरी वाला का ऐसे चुराया जाता है आ ई हाँ? उम्र है चोरी करने का। आय अपनो सीखती है या पुतों को सिखाती है नहीं। आ साथ में बेटो से हो है। एनाही जे छै ने से हम हटिया पेठिया आर जाइ छियै ने तऽ पाइ रहल नहि तऽ कए गो के एना हम चोरा कऽ लऽ आबै छी। हम कहियो आइ तक मछली पाइ दऽ कऽ नहि खरीदलियै हन। देखो, अगर मान लो अभी घर पे पकड़ाए हो तो सब मन गुप्ता रख लेगा है बात को। अगर हाट बाजार में पकड़ाए हुए तो कितना बेइज्जती होगा हैं? कहि रहल छी। कितना बेइज्जती होगा, थाना पुलिस सब हो जाएगा। चाचा हाँ माफ कऽ दिअ। माफ कऽ दिअ। आइ दिस हम देथिन, कहियो आइके नहि बाद चोरी नहि के करबै, ककरो कुछ नहि चोरेबै। ई नहीं कि इधर आके माफ कर दिया इधर बात के बिसर जे, बात के ध्यान रखियो। चलो बेला जा कहीं के बेसरमा आय धोछिया के देखू ता देखलिए सब्सक्राइबर बाबू केहन केहन लोक होइ छै आइ काल्हि के युग में। हम्म? रे हम तऽ छलियै भला लोक तें दुआरे छोड़ि देलियै, दोसरा कोइ जे रहितै तऽ केस फौजदारी शहीद कऽ दितै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे शौक है तऽ पैसा दऽ कऽ मछली खरीद कऽ खाउ आ एना चोरीवला धन्धा नहि करियौ, ई ठीक बात नहि है।